एकटा गाममे बुझलियै हमरे सब सनक बुड़बक आदमी रहए ओ कतहु घुमै लए गेल अहाँ सब सनक या जिम्मेदार केओ छै ओहिठाम बैसल ओहिठमा जाके गेलै कहलकै ओ बाबू पान खाए लिअ पान खाए लिअ ओ बेचारा सेहन्ता केलक ओह हमहूँ यदि पान खायब तऽ आदमी बुझत नमहर लोक पैघ लोक छथि ओ बेचारा अपना अथीके जे केओ जाय ओकरा बजबै यौ बाबू एम्हर आउ एम्हर आउ बैसलै चट दऽ कऽ हे चाय बनाउ पान दियौ पान खुआबै अपन केओ बेचाराके पनखौका नहि कहि सकलै नहि कहलकै ओ एक दिन जहन एवम प्रकारे दू चारि साल भऽ गेलै तऽ ओकरा आर्थिक स्थिति जे ओ खतम भए गेलै खतम भऽ गेलापर ओ केलक की तऽ 5 कट्ठा जमीनके बेचैके प्रयास केलक बड़ बाछी चरबऽ लगलै ओकर घरवाली कहलकै पुछलकनि यौ बाबू अहाँ ई जमीन किआ बेचबै कहलकै अहाँ नहि बुझबै हमरा एकटा काज अछि कहलकै अच्छा ठीक छै बेच लिअ बेच लेलक बेचलाके बाद जहन 10-5 दिन बितलै तऽ ओ जे केलक कि पान तान लोकके फेर खुआबऽ लगलै बड़ बढ़िआँ बड़ चिकन केओ पनखौका हुनका नहि कहि सकलनि नहि कहलकनि ओ की केलथि एक दिना कहलखिन कि 4 बजेमे उठला घर रहनि गाँवसँ पश्चिम आ ओहिठमा रहै एकटा डोभा ओहिमे खरही तरही रहै आ ओही आमने सामनेमे 10-20 लगा कऽ पूर्व हुनकर घर रहै ओ बेचारा गमलक कि पनखौका नहि कर आगि लगा देलक आगि लगेलाके बाद ओ अपने चलि गेल पैखाना आ हल्ला कए देलकै दौड़ै जइयौ हौ दौड़ै जइयौ हौ हमरा घरमे आगि लागि गेल पूरा ग्रामीण लोक जतऽ तक सुनलै से अयला अयला बेचारे सब हुनकर माल जाल खोलि कऽ एकटा गाय छलनि बरद छलनि सब खोलि कऽ बाहर केलक सन्दूक बाहर करऽ लागल कहलकै ओ अपने तऽ आबि गेला थम्हऽ थम्हऽ हमर पनबसना रहि गेला कनि पान लेमऽ दए एह बही चोतै ने तू बड़ भारी पनखौका छै रौ कहलकै हौ बाबू हौ एहि दुआरे घरमे आगि लगेलहुँ ई जे पहिने कहितौ तऽ हम आगि नहि लगैबतहुँ रहए आब हमरा भेट गेल जाए जाउ सब ऊपर भऽ जायत हमरा घरमे आगि नहि लागल बाबू।